नमस्कार सब गोटे के प्रणाम। जुड़ शीतल के अशेष शुभकामना। आइ जे छै से हमरा ओहिठाम जुड़ शीतल के अवसर पर माँ भगवती के जे छै से दही और चीनी पूरी से भोग लगायल जाइ छै। तऽ जे छै से चीनी पूरी बनबैमे लागि गेल छियै। कहिए देने छी जे सब हमरा ओतऽ पूजाके सब किछु अलगे रहै छै। तऽ हम जे छै से देखियौ बना रहल छियै। ई जे छै से बेल कऽ राखल छै चीनी पूरी, ई बेलैके लेल राखल छै। ई एकर गिट्टी छियै और ई बना कऽ रखलियै। देखलियै ई पैरथन लगा लगा कऽ छै। देखियौ पहलवान तेलेमे जे छै से हम सब किछु करै छी। तऽ इएह छै बनि रहल छै चीनी पूरी। कियाकि मिथिलामे जे छै से सब दिनसँ कोनो ने कोनो पाबनि होइत एलैया। तऽ आइ जे छै से हालाँकि सब गोटे अपन सबसँ केओ बसिया बड़ी भात, केओ किछु सब भोग लगबै छथिन, मुदा हम जे छियै इएह चीनी पूरीसँ हमरा ओहिठाम भोग लगबै छै। हम नहि, हमर माँ करै छै। तऽ से छियै, देखा देलहुँ हम अहाँ सबके। कऽ रहल छियै, बनि रहल छै। देखिए की छियै, सब किछु देख रहल छै। ई चीनी भरल बेलल के वास्ते राखल छै। ई बेलल छै, देखै छियै। ठीक छै, सब गोटेके फेर मिथिलाक महान पाबनि जुड़ शीतलक अशेष शुभकामना। Bye bye.